नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। सिरहा के मिर्चिया में राहत वितरण के क्रम में हवाई फायर आ अश्रु गैस प्रहार, किछु स्थानीय आ प्रहरी घायल। जनकपुर धाम में पछिला समय लॉकडाउन उल्लंघन बढ़ऽ लागल, सामाजिक दूरी समेत कायम नहि भेल। लॉकडाउनक मोरालिटी पर कोविड-19 उच्च स्तरीय समन्वय समिति में परामर्श, आबक लॉकडाउनक विषय में मंगल दिन निर्णय लेल जाय। अपहरण प्रकरण में सांसद यादवक निवेदन वकील कार्यालय में दर्ता, आरोपित सांसद आ पूर्व महानिरीक्षक से मानव अधिकार आयोग में निवेदन। कोरोना वायरस लड़ 3 अरब 42 करोड़ रुपया खर्च कयने संघीय सरकार से जानकारी। आब समाचार विस्तार में। राहत वितरणक क्रम में सिरहा के मिर्चिया में हवाई फायर आ अश्रु गैस प्रहार भेल अछि। सोमदिन मिर्चिया नगरपालिका वार्ड नंबर 7 फुलवरिया में राहत वितरण के क्रम में प्रहरी आ स्थानीय बासिन्दा बीच झड़प भेल अछि। स्थानीयवासी राहत लेबऽवला के सूची में धनिक व्यक्ति के नाम समावेश कयल गेल कहैत वडा कार्यालय प्रति आक्रोश जनौने छल। इहे विषय के लऽ कऽ तनाव बढ़ला बाद प्रहरी हस्तक्षेप कयने छल। झड़प में 5 प्रहरी आ 4 गोटे सर्वसाधारण घायल भेल अछि। फुलवरिया में पछिला 3 दिन एम्हर विपन्न के राहत वितरण होइत आयल अछि। सोमदिन राहत वितरण करबाक क्रम में किछु व्यक्ति असंतुष्टि जनबैत राहत वितरण रोकऽ खोजला बाद प्रहरी आ स्थानीयवासी बीच झड़प भेल अछि। झड़प के क्रम में प्रहरी 4 राउंड अश्रु गैस आ 9 राउंड हवाई फायर कयने छल। सिरहा प्रहरी प्रवक्ता एवं डीएसपी विनोद घिमरे ओ सब पत्थर प्रहार करऽ लगला बाद अश्रु गैस आ हवाई फायर करऽ पड़ल बतौलनि अछि। अखन ओतऽ के अवस्था सामान्य भऽ चुकल अछि। कोरोना वायरस रोकथाम आ नियंत्रणक लेल लॉकडाउन के जनकपुर धाम में उल्लंघन होबऽ लागल अछि। प्रदेश 2 के अस्थायी राजधानी जनकपुर धाम में पछिला किछु दिन से लॉकडाउन उल्लंघन के क्रम बढ़ल अछि। बाजार, दवाई दोकान, क्लिनिक में भीड़ बढ़ैत गेल अछि। तहिना सड़क में सेहो सवारी साधन के संख्या बढ़ल देखल गेल अछि। अत्यावश्यकीय खाद्य वस्तु सहित के सामग्री बेचऽ पेबाक व्यवस्था कयल गेल अछि। एकर लेल सामाजिक दूरी सहित के ध्यान देबऽ धनुषा विपद व्यवस्थापन समिति कहने छल, मुदा कार्यान्वयन नहि भेल अछि। तहिना दवाई दोकान आ क्लिनिक में सेहो भीड़ नहि करऽ, एक बेर में एक गोटे मात्र दवाई कीनऽ सकबाक, क्लिनिक में बेमारक संगे एक गोटे मात्र जा सकबाक सहितक व्यवस्था कयल गेल अछि, मुदा एहन कोनो नियम जनकपुर धाम में कार्यान्वयन नहि भेल अछि। एहि संदर्भ में धनुषा के सहायक प्रमुख जिलाधिकारी शरद कुमार पोखरेल कोरोना के जोखिम के ध्यान में राखि लॉकडाउन के पालना करऽ सब संग आग्रह कयलनि अछि। ओ उपभोग्य सामग्री के संगे भौतिक पूर्वाधार संबंधी काज में छूट देल गेल, निर्माण संबंधी दोकान खोलऽ छूट देल गेल सेहो जानकारी देलनि अछि। यद्यपि भीड़भाड़ नहि कयल जेबाक में सबके अपने सचेत रहब आवश्यक रहल सेहो ओ बतौलनि अछि। प्रदेश 2 सरकार क्वारेंटाइन के व्यवस्थापन मापदंड अनुसार कर संबंधित निकाय सबके अनुरोध कयलक अछि। सामाजिक विकास मंत्रालय करैत आयल नियमित मीडिया ब्रीफिंग के क्रम में सोमदिन मंत्रालय के सचिव राम प्रसाद घिमरे कोविड-19 संबंधी क्वारेंटाइन संचालन तथा व्यवस्थापन कर बनल मापदंड अनुसार काज कर आ कराबऽ संबंधित जिम्मेवार निकाय सबके अनुरोध कयलनि अछि। ओ क्वारेंटाइनक मापदंड के संगे एकर व्यवस्थापन आ अनुगमन करऽ वाला जिम्मेवार निकाय आ पदाधिकारी के विषय में सेहो जानकारी देलनि अछि। सञ्चार, स्वास्थ्य, सडक, पानी, बिजुली व्यवस्था भएको हुनुपर्नेछ। सकेसम्म हरेक क्वारेन्टाइनमा 100 जना व्यक्ति राख्न सक्ने क्षमताको हुनुपर्नेछ र सम्भव हुँदा सरकारी भवन, संस्थान, सामुदायिक तथा सार्वजनिक संरचनाहरू, होस्टेल, होटल, तालिम केन्द्र र शैक्षिक संस्थाहरूमा क्वारेन्टाइन सञ्चालन गर्ने, यदि यस्ता संरचनाहरू नभएमा खुला मैदानमा पाल वा अन्य अस्थायी पूर्वाधार तयार गरी क्वारेन्टाइन सञ्चालन गर्न सकिने व्यवस्था छ। गर्भवती, 10 वर्षसम्मका बालबालिका, ज्येष्ठ नागरिक र अपाङ्ग भएका व्यक्तिहरूको हकमा अलग्गै क्वारेन्टाइनको व्यवस्था गर्नुपर्ने व्यवस्था छ। क्वारेन्टाइन सञ्चालनका लागि सङ्घ, प्रदेश र स्थानीय तहले समिति गठन गरी क्वारेन्टाइन स्थलको स्थापना, व्यवस्थापन र सञ्चालन गर्नुपर्ने व्यवस्था छ। जसअनुरूप सङ्घीय संसदका सदस्य, प्रदेश संसदका सदस्य र जिल्ला समन्वय समितिका प्रमुख सल्लाहकारहरू रहने व्यवस्था छ भने अनुगमन तथा सुपरीक्षण समितिमा सम्बन्धित पालिकाको प्रमुख, प्रमुख जिल्ला अधिकारी, सुरक्षा निकायका प्रमुखहरू र स्वास्थ्य कार्यालयका प्रमुखहरू रहने व्यवस्था छ। प्रदेश 2 में कोरोना के आशंका में अखन धरि 2510 टा स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 205 टा स्वाब के रिपोर्ट आब बाँकी रहल अछि। तहिना अखन धरि 4996 टा आरडीटी परीक्षण कयल गेल अछि। उता पीसीआर टेस्टतर्फ हेर्दा यो प्रदेशमा जम्मा 2510 स्वाब सङ्कलन गरिएकोमा 2292 को नेगेटिभ परिणाम आएको छ भने 13 जनाको पोजिटिभ परिणाम आएको छ र नतिजा आउन बाँकी जम्मा 205 रहेको छ। त्यसैगरी आरडिटी परीक्षणतर्फ यो प्रदेशमा जम्मा 4996 जनाको आरडिटी परीक्षण गरिएकोमा 10 जनाको पोजिटिभ आएको छ भने बाँकी 4986 सबैको नेगेटिभ परिणाम आएको अवस्था छ। प्रदेश 2 में अखन धरि 175 स्थान में क्वारेंटाइन के व्यवस्था कयल गेल सेहो प्रदेश सरकार जानकारी देलक अछि। तहिना क्वारेंटाइन सबमे कुल बेड के संख्या 3988 टा रहल अछि। क्वारेंटाइन में 1287 गोटे आ होम क्वारेंटाइन में 4429 गोटे रहल अछि। तहिना आइसोलेशन बेड के संख्या 267 रहल अछि। एहि प्रदेश में अखन आइसोलेशन में 31 गोटे रहि रहल अछि। एम्हर नेपाल में कोरोना वायरस सबसँ बेसी प्रदेश नंबर 1 प्रभावित भेल सरकार जानकारी देलक अछि। कर्णाली प्रदेश में अखन धरि संक्रमण नहि देखल गेल अछि। कुल संक्रमित के संख्या 75 पहुँचल में प्रदेश नंबर 1 में मात्र 31 गोटे में संक्रमण देखल गेल प्रवक्ता स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर विकास देवकोटा बतौलनि अछि। प्रदेश नंबर 1 में 31 जना, पुरुष 58 जना र महिला 17 जना हुनुहुन्छ। प्रदेश नंबर 1 में 31 जना। तहिना प्रदेश नंबर 5 में 17 आ प्रदेश नंबर 2 में 13 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। तहिना बागमती प्रदेश में 7 आ सुदूर पश्चिम में 5 गोटे में संक्रमण देखल गेल ओ जानकारी देलनि अछि। संक्रमित 75 में सँ 58 पुरुष आ 16 गोटे महिला रहल अछि, जाहिमे 16 गोटे इलाज बाद ठीक भऽ कऽ घर घुरल अछि। 59 गोटे के विभिन्न अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। ओकर सभक अवस्था सामान्य रहल सेहो प्रवक्ता डॉक्टर देवकोटा बतौलनि अछि। नेपालगञ्जमा 16, धनगढीमा 1, भरतपुरमा 1, वीरगञ्जमा 9 र विराटनगरमा 31 जना गरी कुल 59 जनाको यी अस्पतालहरूमा यी स्थानमा रहेका कोरोना अस्पताल तथा प्रादेशिक सङ्घीय अस्पतालहरूमा उपचार भइरहेको छ। हालसम्म हामीलाई प्राप्त जानकारी अनुसार सबैको स्वास्थ्य स्थिति सामान्य रहेको छ। अखन 106 गोटे शंकास्पद बीमार आइसोलेशन में इलाजरत रहल अछि। उपत्यका में 1 आ उपत्यका बाहर 105 गोटे इलाजरत रहल अछि। देश भरि 21,523 क्वारेंटाइन में रहल अछि। सोमदिन धरि पीसीआर विधि सँ 13,640 गोटे के नमूना परीक्षण कयल गेल अछि। आरडीटी विधि सँ 50,845 गोटे के परीक्षण भेल प्रवक्ता देवकोटा जानकारी देलनि अछि। पीसीआर विधिबाट गरिएका परीक्षणहरूको संख्या 13,640 छ र आरडीटी विधिबाट गरिएका परीक्षणहरूको संख्या 50,845 पुगेको छ। गत 24 घण्टामा 1,382 वटा थप परीक्षणहरू भएका छन्। पछिला 24 घण्टा में 1,382 गोटे के परीक्षण कयल गेल अछि। प्रदेश नंबर 1 में 5,837, प्रदेश नंबर 2 में 5,736 आ बागमती प्रदेश में 8,610 गोटे के आरडीटी परीक्षण कयल गेल अछि। तहिना गंडकी प्रदेश में 5,882, प्रदेश नंबर 5 में 4,831, कर्णाली प्रदेश में 8,113 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 14,136 गोटे के आरडीटी परीक्षण कयल गेल प्रवक्ता देवकोटा जानकारी देलनि अछि। कोविड-19 रोकथाम तथा नियंत्रण उच्च स्तरीय समन्वय समिति लॉकडाउनक मोडालिटी के विषय में परामर्श केलक अछि। सिंहदरबार में सोमदिन बैसल समन्वय समिति के बैसार में बैसाख 25 गते बाद लॉकडाउनक मोडालिटी केहन हेबाक विषय में परामर्श भेल अछि। पछिला दिन सब में तरायक जिला में संक्रमण बढ़ैत जा रहल आ परीक्षण सेहो व्यापक भऽ रहल अवस्था में मध्यनजर करैत 25 गते बाद लॉकडाउन केहन हेबाक विषय में बैसार में परामर्श भेल अछि। प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय के सचिव नारायण प्रसाद बिडारी कोविड-19 के रोकथामक लेल अखन धरि भेल प्रयास आ अगिला दिन में लॉकडाउनक अवस्था केहन हेबाक विषय में परामर्श भेल जानकारी देलनि अछि। स्थानीय तह सब संग समन्वय कऽ कऽ आब कोना जेबाक विषय में मंगल दिनक बैसार निर्णय कऽ सकबाक ओ बतौलनि अछि। संख्या केही बढेको अवस्था पनि छ। दुईटै स्थितिलाई सँगसँगै विश्लेषण गर्दै आर्थिक जनजीवनलाई अझ सहज पार्ने ढङ्गमा र रोगको सङ्क्रमणलाई आफ्नो नियन्त्रण र काबुमा राख्ने सिलसिलामा के गर्न सकिन्छ, अब 25 गते पछिको स्थितिमा के कसरी अगाडि बढ्नुपर्छ भन्ने खालको एउटा समीक्षात्मक बैठक अहिले सम्पन्न भएको छ। यसमा अझै पनि यो कार्य जारी छ। अहिलेसम्म गरिरहेका प्रयासहरू वास्तवमा सही दिशामा छन् भन्ने नै आजको समीक्षा, आजको यो छलफल विश्लेषणमा निष्कर्ष रहेको छ र अझै पनि 2-3 दिन हामीले यसको थप तथ्याङ्कहरू प्रदेश तहबाट, स्थानीय तहबाट, जिल्लास्थित विभिन्न सरकारका सरकारी स्वास्थ्यसँग सम्बन्धित निकायहरूबाट लिने, सुरक्षा निकायहरूबाट लिने त्यो काम पनि जारी छ र यसै क्रममा अब कसरी जानुपर्छ भन्ने किसिमको वर्कआउटको चरण भएको हुनाले अहिले टुङ्गिसकेको अवस्था छैन। हामीले यो क्रम भोलि पनि जारी छ र अभ्यास हुँदैछ। मैले यहाँहरूलाई यति मात्र आज राख्न चाहेँ र 25 गतेसम्मको बन्दाबन्दीको अवस्था नेपाल सरकारले तोकेको अवस्था छ। त्यसपछिको अवस्थाको बारेमा एउटा आन्तरिक गृहकार्य र विश्लेषणको सिलसिला जारी छ। अखन लॉकडाउनक विषय में आंतरिक गृह कार्य आ विश्लेषण के काज जारी रहल कहैत सचिव बिडारी मंगल दिन समिति लॉकडाउनक मोडालिटी के विषय में मस्यौदा तैयार क क सरकार के दऽ सकबाक बतौलनि अछि। समिति के मस्यौदा अध्ययन क सरकार निर्णय लेबाक हुनक कहब अछि। सरकार पछिला समय बढ़ौने लॉकडाउन के अवधि वैशाख 25 गते पूरा भऽ रहल अछि। काठमांडू जिला सरकारी वकील के कार्यालय सांसद डॉक्टर सुरेंद्र यादव के अपहरण संबंधी निवेदन दर्ता कयलक अछि। अपना के अपहरण केने कहैत सांसद डॉक्टर यादव सांसद सब महेश बस्नेत आ किसान श्रेष्ठ तथा पूर्व आईजीपी सर्वेंद्र खनाल विरुद्ध देने निवेदन दर्ता भेल अछि। एहिसँ पहिने अध्ययनक लेल किछु समय आवश्यक रहल कहैत सरकारी वकील कार्यालय निवेदन नहि लेने छल। सरकारी वकील कार्यालय के सह न्यायाधिवक्ता हरिप्रसाद रेग्मी सोमदिन डॉक्टर यादव के निवेदन दर्ता भेल जानकारी देलनि अछि। प्रहरी निवेदन लेबऽ नहि मानला बाद कानून अनुसार सरकारी वकील कार्यालय में दर्ता भेल ओ बतौलनि अछि। दर्ता गर्ने इन्कार गरेको हुनाले चाहिँ कानुनले चाहिँ यो अड्डालाई चाहिँ जिम्मेवारी दिएको छ। त्यो हुँदा यहाँ दर्ता गरिदिनुपर्छ भन्ने उहाँहरूको जिकिर हो। अनि त्यही हिसाबले चाहिँ के रहेछ विषय हेर्नु त अब कानुनले दिएको जिम्मेवारी पुरा गरौँ भन्ने हिसाबले दर्ता भएको छ। यो चाहिँ त हामीले यहाँ चाहिँ उहाँहरूले चाहिँ दर्ता भएन भन्ने अब विषयमा चाहिँ अब हामीले चाहिँ त्यति सम्बन्धित चाहिँ प्रहरीमा ल यस्तो आएको छ के हो भनेर हेर्नुहोस् भनेर चाहिँ हामीले कानुनले चाहिँ जे भन्छ त्यो हिसाबले चाहिँ पठाइदिन्छौँ हामी। सरकारी वकील कार्यालय में दर्ता भेल निवेदन आवश्यक कार्यवाही के लेल प्रहरी में भेजल जयबाक कानूनी प्रावधान अनुसार निवेदन प्रहरी में भेजल जायत। मुलुकी फौजदारी कार्यविधि संहिता 2074 के दफा 5 में निवेदन दरखास्त वा सूचना प्रहरी दर्ता नहि केला पर सरकारी वकील के कार्यालय में निवेदन दऽ सकबाक व्यवस्था अछि आ निवेदन प्राप्त भेला बाद संबंधित सरकारी वकील के कार्यालय एकर अभिलेख राखि कऽ निवेदन दरखास्त आ सूचना आवश्यक कार्रवाई के लेल संबंधित प्रहरी कार्यालय में भेजबाक व्यवस्था रहल अछि। किछु दिन पहिने डॉक्टर यादव लगायत के नेता सब सरकारी वकील के कार्यालय पहुँचलो पर निवेदन दर्ता नहि भेल छल। प्रहरी आ सरकारी वकील कार्यालय निवेदन दर्ता नहि केला बाद डॉक्टर यादव राष्ट्रीय मानवाधिकार आयोग में सेहो निवेदन देने छलथि। एम्हर सांसद सब महेश बस्नेत, कृष्ण कुमार श्रेष्ठ आ पूर्व प्रहरी महानिरीक्षक सर्वेंद्र खनाल डॉक्टर बाबूराम भट्टराई के योजना में अपना सबके फंसाबऽ खोजल गेल आरोप लगौलक अछि। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के कार्यालय में निवेदन दैत ओ सब पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर भट्टराई की योजना में अपना सब ऊपर अपहरण के आरोप लगबैत फंसाबऽ खोजने बतौलक अछि। जनता समाजवादी पार्टी के सांसद डॉक्टर सुरेंद्र यादव अपना के अपहरण केने कहैत निवेदन देला बाद ओ सब एना बतौलक अछि। आरोप लगला बाद आयोग में निवेदन दैत सांसद महेश बस्नेत डॉक्टर यादव मानहानि कयने, अपमान कयने आ झूठ आरोप लगा कऽ फंसाबऽ खोजने बतौलनि अछि। हामीलाई त गाली गलोच गर्ने, हामीलाई मानहानि गर्ने, अपमान गर्ने र हामीमाथि झुटो आरोप लगाउने त्यो कुराको चाहिँ मानसिक टर्चर होइन, हाम्रो परिवारभित्र, हाम्रो नातागोताभित्र, हाम्रा समग्र साथीभाइभित्र जुन खालको एउटा मानसिक टर्चर दिने र हाम्रो जुन ढङ्गले बदनाम गराउने, मिडियाबाजी गर्ने कुराले हामीमाथि चाहिँ गम्भीर मानव अधिकारको एउटा चाहिँ नि हनन हामीले, हाम्रो परिवारले हामीले भएको एउटा महसुस गऱ्यौँ। त्यस पछाडि उहाँहरूले एउटा साइबर क्राइम गरेको पनि अनुभूति हामीले गऱ्यौँ। त्यो भइसके पछाडि हामीसँग नजिक रहेका हाम्रा आबद्ध रहेका युवा विद्यार्थीहरूले साइबर क्राइममा र उसमा मुद्दा पनि दिन खोज्नुभयो। नेपाल सरकारले हाम्रो मुद्दालाई पनि एक्सेप्ट गरेन। नगरिसके पछाडि सायद उहाँहरूको मुद्दाको पनि कुनै तथ्य प्रमाण नभइसके पछाडि राजनीतिक टसल नबढोस् भन्नको लागि हाम्रा तथ्य प्रमाण हुँदाहुँदै पनि दर्ता नगरेको होला भन्ने अर्थमा हामीले लियौँ। ठिकै छ, अब राजनीतिमा आरोह अवरोह भइहाल्छ, यसलाई सहज ढङ्गले पनि जानुपर्छ भन्ने कुरा हामीले सोचेका थियौँ। जब यो सम्मानित आयोगमा आएर उहाँहरूले निवेदन दिएर बाहिर जुन ढङ्गले गलत प्रचार गर्नुभयो त्यस पछाडि अनि हामी पनि बसेर छलफल गर्दाखेरि चाहिँ हामीले पनि यो कुरा दिनुपर्छ, यदि हामीले यो कुरा दिएनौँ भने हामीमाथि अन्याय हुन्छ भन्ने अनुभूति गरेर आज चाहिँ हामी यो सम्मानित आयोगमा आएका छौँ। अपहरण के आरोप लागल दोसर सांसद कृष्ण श्रेष्ठ अपना सब संग गेल समाजवादी पार्टी के प्रमुख सचेतक उमाशंकर अरगरिया लगायत और व्यक्ति सभक विषय में किछु नहि बाजि कऽ अपना सबके पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई के योजना में फसाब खोजल गेल बतौलनि अछि। भनौँ न, अब कुख्यात चाहिने अधिकार हनन हुने गरी हामीलाई साँच्चै पीडा चाहिने गराउने गरी जुन कार्य उहाँहरूले गर्नुभयो हामीले कल्पना गरेका थिएनौँ। उहाँ पूर्व प्रधानमन्त्री, एउटा विद्वान, पिएचडी गरेको डाक्टर भन्ने जुन एउटा मानसिकता नेपाली जनता लगायत मैले पनि लिएको थिएँ, किनभने उहाँको क्षेत्र र मेरो क्षेत्र जोडिन्छ। उहाँ गोर्खाबाट निर्वाचित हुनुहुन्छ, म तनहुँबाट निर्वाचित छु। एउटा मर्स्याङ्दी नदीले हाम्रो चाहिने क्षेत्र उ गरेको छ। मैले बहुत सम्मान सदनमा भेट्दा पनि मैले उहाँले नदेखे पनि म दौडेर गएर डाक्टर साहब नमस्कार भन्ने व्यक्तिलाई यस्तो गम्भीर आरोप लगाएर हाम्रो मानव अधिकार हनन गरिएको छ। यसलाई एकदम सत्य तथ्य छिटोभन्दा छिटो हामी हाम्रो पूर्व प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनाल अपना सब विरुद्धक झूठ आरोप से अपना के अपन परिवार के मानसिक तनाव बढ़ल बतौलनि अछि। मेरो मुभमेन्टमा रेस्ट्रिक्सन कहीँ पनि छैन होला। मेरो मानवाधिकारको हनन हाम्रो भएको छ, मेरो भएको छ, हाम्रो सबैको भएको छ। मेरा केटाकेटीहरूको साइकोलोजिकल टर्चर भएको छ भन्ने संसदहरू। निवेदन बुझेत आयोग के सदस्य प्रकाश बस्ती संविधान देने दायरा भीतर रहिकऽ घटना के अनुसंधान करबाक बतौलनि अछि। दुनू निवेदन सब एक ठाम में रहिकऽ अनुसंधान करबाक कहैत ओ मानव अधिकार उल्लंघन भेल नहि भेल यकीन करबाक बतौलनि अछि। उल्लङ्घन भयो कि भएन, भएको भए कोबाट भयो अथवा कसरी भयो, किन भयो र अनि त्यो पुनर्स्थापना कसरी गर्ने, त्यति मात्रै हेर्ने हो हामीले। अरू हामी क्षेत्राधिकार छैन। ढुक्क के हुनुहोस् भन्दा नि यसमा नि कानुनले संविधानले गर्नुपर्ने हाम्रो दायित्व जुन छ नि त्यो दायित्व हामी पक्कै पनि पुरा गर्छौँ निष्पक्ष ढङ्गले। र हामी जे हो नि त्यो कुरो हुनसक्छ, हामी महोत्तरी पनि जान्छौँ कि मोडालिटी के हुन्छ अनुसन्धानको, हुनसक्छ हामी सिन्धुली पनि पुग्छौँ कि हामी हाम्रो तरिकाले मानवाधिकार आयोगको कार्यविधि निर्देशिका अनुसार हामी पक्कै पनि आफ्नो दायित्व आफ्नो कर्तव्य सम्झेर त्यो पुरा गर्छौँ। यो एहिसँ पहिने अपना के अपहरण केने कहैत सांसद डॉक्टर यादव बैसाख 18 गते आयोग में निवेदन देने छलथि। काठमांडू से गेल सांसद सब बस्नेत आ श्रेष्ठ तथा पूर्व आईजीपी खनाल यादव के बैसाख 10 गते काठमांडू आने छल। एहिसँ पहिने महानगरीय प्रहरी परिसर आ जिला सरकारी वकील कार्यालय में यादव निवेदन देबय खोजला पर निवेदन लेबय अस्वीकार कयल गेल छल। वकील के कार्यालय सोमदिन डॉक्टर यादव के निवेदन सेहो दर्ता कऽ चुकल अछि। सरकार कोरोना वायरस संक्रमण के महामारी विरुद्ध लड़ 3 अरब 42 करोड़ रुपया बजेट रकमांतर क कऽ खर्च कयने जानकारी देलक अछि। सरकार स्वास्थ्य सामग्री खरीद आ स्वास्थ्य जनशक्ति परिचालन में ई रकम खर्च कयल गेल जानकारी देलक अछि। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा स्वास्थ्य जोखिम के न्यूनीकरण कर आवश्यक स्वास्थ्य सामग्री खरीद आ जनशक्ति परिचालन के लेल स्वास्थ्य मंत्रालय के 1 अरब 8 करोड़ रुपया आ रक्षा मंत्रालय के 2 अरब 34 करोड़ रुपया रकमांतर क कऽ निकासा कयने जानकारी देलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के अर्थ समिति के सोमदिन के बैसार में अर्थमंत्री खतिवड़ा कोरोना विरुद्ध के लड़ाई में बजट अभाव होबय नहि देने सेहो बतौलनि अछि। मंत्री खतिवड़ा सरकार स्थापना कयने कोरोना वायरस रोकथाम कोष में अखन धरि 2 अरब 20 करोड़ रुपया जमा भेल आ ई रकम कार्य योजना बनाकऽ राष्ट्रीय योजना आयोग के उपाध्यक्ष के संयोजन में सिफारिश भेल अनुसार उद्धार आ स्वास्थ्य इलाज संग संबंधित क्षेत्र में खर्च करब प्रयोग कयल गेल बतौलनि अछि। समाप्त हुन्छ त्यहाँ करिब स्वास्थ्य उपकरण खरिदको लागि रु 2 अर्ब 34 करोड निकासा गरिएको छ। नेपाल सरकारले नै यो कोरोना सङ्क्रमणसँग सम्बन्धित खर्च गर्नुपर्ने गरी खर्च गर्न सकिने गरी निर्माण गरेको कोषमा आफूले 50 करोड रुपियाँ राखेको हो र त्यो कोषमा अहिले चाहिँ झन्डै झन्डै 2 अर्ब 20 करोड रुपियाँ जम्मा भइसकेको छ। त्यो कोषको रकमबाट हामीले कतिपय उद्धारसँग सम्बन्धित, कतिपय तत्कालीन स्वास्थ्य उपचारसँग सम्बन्धित र स्थानीय तहमा र प्रदेशमा राहतसँग सम्बन्धित कार्यमा त्यसलाई खर्च गर्दैछौँ। त्यसलाई खर्च गर्ने कार्यविधि बनाएको छ। राष्ट्रिय योजनाको उपाध्यक्षको संयोजकत्वमा त्यो समितिले काम गर्छ र त्यसको सिफारिस अनुसार अर्थ मन्त्रालयले त्यो रकमको निकासा दिन्छ। चालु आर्थिक वर्षको कोरोना वायरसक रोकथामक लेल देशभर लकडाउन कयल गेल आ सीमा नाका सब पूर्ण रूप में बंद भेलासँ राजस्व में चाप पड़ल कहैत मंत्री खतिवड़ा समस्या भेल बतौलनि अछि। भन्सार नाकासँ मासिक लक्ष्य के 1/4 मात्र राजस्व संकलन भेल आ भन्सार मूल्यवृद्धि कर अंत शुल्क असूली सब में कमी अयलासँ राजस्व संकलन में चाप पड़ल ओ बतौलनि अछि। सरकार कोरोना वायरस के रोकथामक लेल आवश्यक रकम जुटाब अंतर्राष्ट्रीय सहायता परिचालन में करीब 1.5 खरब रुपया के प्रतिबद्धता पौने सेहो बतौलनि अछि। एहन रकम स्वास्थ्य सेवा तथा स्वास्थ्य क्षेत्र में खर्च करबाक सेहो ओ बतौलनि अछि। चैत महीना धरि कुल चालू दिसक आर्थिक लक्ष्य में करीब 51% अर्थात 4 खरब 88 करोड़ रुपया खर्च भेल अछि। तहिना पूंजीगत दिस वार्षिक लक्ष्य के करीब 26 अर्थात 26% अर्थात 1 खरब 5 अरब रुपया आ वित्तीय व्यवस्थापन दिस 50% अर्थात 84 अरब खर्च भेल मंत्री खतिवड़ा जानकारी देलनि अछि। पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई बजट के मोडलिटी परिवर्तन कयल जेबाक सुझाव देलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के अर्थ समिति के सोमदिन के बैसार में पूर्व प्रधानमंत्री भट्टराई अगिला बजट में व्यापक परिमार्जन कयल जेबाक सुझाव देलनि अछि। ओ कोरोना वायरस के रोकथाम के लेल अपनौने उपाय सँ अर्थतंत्र में कतेक असर पड़ि सकबाक विषय में वस्तुसंगत ढंग सँ अध्ययन कयल जेबाक आ वही अनुसार बजट में सुधार कयल जेबा में जोर देलनि अछि। अर्थतंत्रक गुणात्मक विकासक लेल भौतिक पूर्वाधार आ सामाजिक पूर्वाधारक कार्यक्रम सबके व्यापक ढंग से आगा बढ़ाओल जेबाक समेत भट्टराई बतौलनि अछि। परिणत गर्न सकाएको छ। मैले सुनेअनुसार त्यहाँ राम्रै सुझावहरू दिएको छ भन्ने पनि छ। त्यसो भएको हुनाले त्यसलाई चाहिँ लागू गरेर जाँदा राम्रो होला। संसदीय क्षेत्र विकास कोष आदि भन्ने विषयमा अत्यन्तै एउटा लज्जाबोध पनि हुन्छ। हामी सांसदहरू छौँ, मान्नुहोस् यो कोष त हामी सबैले आफ्नै खानाको निम्ति मात्रै प्रयोग गर्ने, सबै भ्रष्ट भयो भन्ने जुन बनेको छ, अब अलिअलि चुहाट भएको होला सबैतिर छ, तर त्योलाई चाहिँ अलिक गम्भीर ढङ्गले विचार गरियोस् भने म पनि त्यस पक्षमा त होइन। तर मेरो चाहिँ सुझाव चाहिँ के हो भने कि त हामीले निर्वाचन प्रणाली बदलौँ, प्रत्यक्ष निर्वाचित कार्यकारी र पुनः समानुपातिक संसदमा जाउँ र सांसदहरूले चाहिँ विधायकी काम मात्रै गर्छन्, उनीहरू मन्त्री हुने उनलाई अभिलाषा पनि हुँदैन, त्यसरी चुनावी खर्च पनि तिनको हुँदैन र धेरै चाहिँ मतदातालाई रिझाउनुको निम्ति चाहिँ बढी चाहिँ बाचा बन्धन त्यसले गर्न पनि पर्दैन। त्यस्तो स्थिति भइदियो भने सहज हुन्छ, नत्र अहिलेको निर्वाचन प्रणाली अन्तर्गत चाहिँ सांसदहरूलाई चाहिँ बडो ह्युमिलिएसन हुने चाहिँ अवस्था चाहिँ छ र विकासको हिसाबले पनि जो अलिक पहुँचवाला छ अथवा मन्त्री भयो अथवा चाहिँ पार्टीमा अलिकति हैसियत राख्ने मान्छेले चाहिँ। बैसार में पूर्व अर्थमंत्री सुरेंद्र पांडे कोरोना वायरसक प्रभाव से क्षेत्रगत रूप में कतेक नुकसानी हेबाक बातक अध्ययन कयल जेबाक बतौलनि अछि। ओ बेरोजगारी सबके व्यवस्थापन कर नहीं सकला पर विद्रोह भ सकबा कहैत बजट मार्फत ध्यान देबा आग्रह समेत कयलनि। यो लकडाउन यसलाई यही जुन दुईटै सेना पुलिस गरेर 10,000, निजामतीको अर्को 10,000 मान्छे खाली हुन्छ, रिटायर भएर पेन्सन भएर जाने। यो वर्ष चाहिँ रिटेन्डर के अरे रिएडमिसन गर्न नगर्ने लोकसेवाले नेक्स्ट इयरमा मात्रै गर्ने, त्यसको लागि हामीले केही कटौती गर्न सक्छौँ कि। दोस्रो, साधारणतर्फको कर्मचारीहरूको कति आवश्यकता हो र पुँजी के अरे विकास के अरे प्राविधिक कर्मचारीहरूको कुरामा चाहिँ बढाउने र साधारणतर्फ अलिकति खुम्च्याउने, त्यसको लागि चाहिँ मेसिन र उपकरण। तहिना पूर्व अर्थमंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की कोरोना वायरसक महामारी के कारण वैदेशिक रोजगारी में गेल व्यक्ति सब घुरला पर बेरोजगारी बढ़बाक आ रेमिटेंस घटबाक बतौलनि अछि। र तिनीहरू फर्किँदाखेरि मल्टिपल त्यसको इफेक्ट पर्छ। उनीहरूले मुलुकको अर्थतन्त्रमा पुर्याइराखेको टेवा एक ठाउँमा छ भनेदेखि उनीहरूबाट आश्रित जुन परिवारहरू छन् तिनीहरूमा पनि समस्या पर्छ र अहिले नै मुलुकमा एउटा बेरोजगारीको स्थिति छ र उनीहरू आइसकेपछि अरू ठुलो बेरोजगारको स्थिति चाहिँ मुलुकमा सिर्जना हुन सक्दछ र त्यो बेरोजगारको स्थितिबाट मुलुकलाई बचाउनका निम्ति जति छन् ती सबै फर्केलान् भन्ने कुरो छैन, तर जति फर्किन्छन् तिनीहरूलाई हामीले उचित व्यवस्थापन गर्न सकेनौँ भनेदेखि यसले हाम्रो अर्थतन्त्रमा नकारात्मक प्रभाव त पार्छ नै, यसले हाम्रो सिस्टमलाई नै तलमाथि पार्न सक्ने सम्भावना छ। चाहिँ उपलब्धिमा हामी परिणत गर्न सक्छौँ भन्ने लाग्छ। बैसार में अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा कोरोना वायरसक रोकथाम के लेल लॉकडाउन लागू कयल गेला के कारण राजस्व में चाप पड़ल आ एकर दीर्घकालीन असर पड़ि सकबाक बतौलनि अछि। केही दिनहरूको चाहिँ अथवा 2 हप्तासम्मको स्थिति त्यस्तो छ, एउटा अवसर पनि दिन सक्छ र समग्रमा चैत्र मसान्तसम्मको मात्रै हामीले लक्ष्यको कुरा गर्ने हो भने चाहिँ राजस्वको लक्ष्यको करिब करिब 80% मात्रै हामी उठाउन अहिलेसम्म सम्भव भएको छ। र खास गरी भन्सार मात्रै होइन, त्योसँग सम्बन्धित मूल्य वृद्धि कर, त्योसँग सम्बन्धित अन्य अन्तःशुल्क लगायतका अरू करहरू पनि प्रभावित भएका छन्। त्यसले गर्दा चालु वर्षको राजस्वको लक्ष्यमा हासिल हुनेमा केही चाप सिर्जना भएकै स्थिति छ। यो बीचमा अलिकति अन्तर्राष्ट्रिय सहायता परिचालनमा बाहर से स्वदेश घुरऽवला नागरिक आ देश भीतर बेरोजगार भेल सबके लेल व्यवस्थापन कर कोष निर्माण करबाक आ बैंक मार्फत कर्जा देबाक व्यवस्था कर बजेट आनल जेबा में बैसार में सहभागी सांसद सब जोड़ देने छल। उद्योगी व्यवसायी एवं अर्थविद सब अर्थतंत्र के पुनरुत्थान आ जनस्वास्थ्य जोड़ऽवला बजेट आनल जेबाक बतौलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के राष्ट्रीय सभा के सोम दिनक बैसार में नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के वरिष्ठ उपाध्यक्ष शेखर गोल्छा अर्थतंत्रक पुनरुत्थानक लेल औद्योगिक वातावरण निर्माण करऽवला आ जनस्वास्थ्य के क्षेत्र में लगानी बढ़ावला बजेट आनल जेबाक बतौलनि अछि। कोरोना वायरसक नियंत्रणक लेल लॉकडाउन भेला बाद उद्योग प्रतिष्ठान सब पूर्ण रूप में बंद भेल आ रोजगारी के अवसर सब गुमल अवस्था में सरकार बजेट मार्फत संरक्षण कयल जेबाक नीति लेल जेबाक सुझाव गोल्छा देलनि अछि। र देशमै बढी भ्यालु एडिसन गरेका छन्। ट्रेडिङ र उद्योगलाई अझै दुईटा नेपालमा निर्माण गर्ने यसमा यो नै हाम्रो उद्देश्य रहेको छ र यस बजेट यो अर्थतन्त्रको पुनरुत्थान र जनस्वास्थ्य सबैभन्दा बढी जनस्वास्थ्यलाई हामीले कम्प्रोमाइज गर्नु हुँदैन। अहिले सायद जुन यो बन्द जुन हामीले लकडाउन गर्यो त्यसैको कारण होला अहिलेसम्म नेपालमा कोभिड-19 त्यो अरू अरू देश जस्तो फैलिएको छैन। यो कुरा चाहिँ हामीले मनन गर्नै पर्छ भन्ने कुरामा हामीले आफ्नो बजेटको सुझावहरू दिएका छौँ। मैले केही अर्थविद सब सेहो कोरोना वायरसक रोकथामक लेल अवलंबन कयल गेल व्यवस्था से अर्थतंत्र में गंभीर असर पड़ल आ अर्थतंत्र के उठाव नियमित से फरक प्रकृति के बजेट आनल जेबाक बतौलक अछि। ध्यान केन्द्रित गरेर बजेट बनाउनु कृषिमा त्यो भनेको 2.7% मात्रै हो है। त्यसैले यस्ता कुराहरूलाई एड्रेस गर्नुको निमित्त कृषिमा सिग्निफिकेन्टली तपाईँको चाहिँ बजेट चाहिँ बढाउनु पर्ने आवश्यकता मैले चाहिँ देख्छु र त्यो पनि तपाईँको चाहिँ के भने नि यो केन्द्रीय स्तरमा मात्रै बजेट विनियोजन गर्नु हुँदैन, किनभने केन्द्रका चाहिँ मान्छेहरूमा अब फिल्डको चाहिँ अवस्था त्यति धेरै थाहा हुँदैन है र स्थानीय तहमा नै अहिले फोकस गर्नुपर्ने अवस्था छ। अर्थविद पुष्कर वज्राचार्य रोजगारी के विकासक लेल उत्पादन बढ़ाओल जेबाक आ अंतर्राष्ट्रीय बाजार में निर्यात करऽवला उद्योग सबके प्राथमिकता देल जेबाक बतौलनि अछि। 2 महीना लॉकडाउन भेला पर 6 महीना के लेल आ 4 महीना लॉकडाउन भेला पर 10 महीना के लेल ब्याज छूट एवं किस्ता तिर समय और केनाइ उचित हेबाक आ एकर व्यवस्था बजेट मार्फत कयल जेबाक ओ बतौलनि। त्यसैले यसमा राह पुर्याउन सकियो भने चाहिँ नि यो उद्योग व्यवसाय पर्यटन इत्यादि इत्यादिको लागि चाहिँ नि बचाउन सकिन्छ भनेर। अनि यसमा चाहिँ मेरो स्ट्राटेजी के भन्दाखेरि अब ब्याज कति तिर्छ त्यो पनि हिसाब गरेको छु। अर्थविद डाक्टर विजय कुमार पौडेल कोरोना वायरसक महामारी से सृजित अर्थतंत्र के बचाव कृषि में लगानी बढ़ेनाइ पहिल उपाय भेल बतौने छलथि। होटल संघ नेपाल होटल व्यवसायी के समस्या समाधान नहि भेला पर भयावह अवस्था आबि सकबाक चेतावनी देलक अछि। 6 महीना धरि होटल बंद करबाक निर्णय प्रति सरकार असहमति जनौला बाद संघ एहन चेतावनी देलक अछि। सोमदिन संघ 6 महीना होटल व्यवसाय बंद क श्रमिक सबके 12.5% तलब देबाक आ एहिमे असहमति जनौला पर कामदार कटौती करबाक निर्णय कयने छल। संघक ई निर्णय प्रति असहमति जनबैत सरकार ओकरा संग सोमदिन परामर्श कयने छल। परामर्श में संघ के पदाधिकारी सब होटल व्यवसाय आ श्रमिक दुनू पक्षक बात सब संबोधन नहि भेला पर भयावह अवस्था सृजना हेबाक चेतावनी देने अछि। विश्व के बहुत होटल आ पर्यटन व्यवसाय बंद भेला सँ कर्मचारी कटौती कऽ रहल पर नेपाल में ई अवस्था सृजना होबऽ नहि देबऽ उचित निर्णय कयल जेबाक संघ बतौलक अछि। अखुन के समस्या के सब ईमानदारी पूर्वक संबोधन कयल जेबाक होटल संघ के कानूनी सल्लाहकार गांधी पंडित बतौलनि अछि। लाई सबैले सही इमान्दारपूर्वकबाट सम्बोधन गरिएमा ठुलो समस्या हुँदैन, तर यसलाई चाहिँ आँखा चिम्लेर बस्यो भने यो भयावह रूप आउन सक्छ। यो समस्या हान होटलसँग होटल मात्र होइन कि अन्य क्षेत्रमा पनि यो सल्किन सक्छ। यसलाई समयमै नै सरकार र चाहिँ सम्बन्ध वर्गले चाहिँ यसलाई चाहिँ ध्यान दिएर यसलाई सम्बोधन गर्नेतिर चाहिँ लाग्नुपर्छ भन्ने हाम्रो भनाइ छ। र सरकारलाई के किसिमको सहयोग गर्नुपर्छ, यो समस्या समाधान गरेर बाँच्न, होटल पनि बाँच्न सक्ने, श्रमिक पनि बाँच्न सक्ने जुन किसिमको चाहिँ। सोमदिन संघ के पदाधिकारी आ सरकारी पक्षबीच 8-10 महीना धरि होटल व्यवसाय बंद भेला पर की करबाक विषय में गंभीर परामर्श भेल बतौलनि अछि। लंबा समय होटल व्यवसाय बंद हेबाक अवस्था में सरकार कऽ सकबाक सहयोग विषय में सेहो परामर्श भेल ओ जानकारी देलनि अछि। नोटिस जारी गर्ने, वैशाखदेखिको जे गरेर आउने 6 महिना 8 महिनाको लागि कसरी होटल सञ्चालन गर्ने, कसरी लाउने भन्ने कुरामा अब छलफल गरेर एउटा सहमतिमा पुग्ने भनेर वैशाख 29 गतेको लागि एउटा मिटिङ राखिएको छ। तर यो एउटा मिटिङ बडो महत्त्वपूर्ण छ। आज दुवै पक्षले चाहिँ श्रमिक ट्रेड युनियन र होटल सङ्घको पदाधिकारीले के कुरा गर्यो भने यो अब यो समस्या भनेको होटल सङ्घको मात्रै समस्या होइन, होटलको मात्रै होइन, यो श्रमिकको पनि समस्या। दोसर बैसार वैशाख 29 गते बैस लागल अछि। संघ रवि दिन अगिला आश्विन मसान्त धरि होटल व्यवसाय बंद करबाक निर्णय कयने छल। पूर्ण रूपमे होटल बंद हेबाक अवस्था में मजदूर के 12.5% मात्र तलब देबाक, मुदा मजदूर एहिमे असहमति जनौला पर आंशिक वा पूर्ण रूपमे कामदार कटौती के प्रक्रिया शुरू करबाक निर्णय कयने छल। जनकपुर धाम में रहल अत्याधुनिक प्रयोगशाला कम्प्लीट डायग्नोस्टिक सेंटर लॉकडाउन के ध्यान में राखि कऽ महत्वपूर्ण जांचक रिपोर्ट जल्दी देबाक शुरू कयलक अछि। सेंटर के क्लिनिकल माइक्रोबायोलॉजिस्ट राजीव झा थायराइड जेहन महत्वपूर्ण जांचक रिपोर्ट मात्र 2-3 घंटा में उपलब्ध करबैत आयल जानकारी देलनि अछि। लॉकडाउन के कारण समस्या में पड़ल डायबिटीज, किडनी, थायराइड, हृदय सहितक बीमार सबके दीर्घकालीन समस्या के ध्यान में राखि कऽ सेवा दऽ रहल सेहो लॉकडाउन के अवस्था में भी सेवा के निरंतरता दैए रहल छियै। आ एकर ई प्रमुख ऑब्जेक्टिव ई छै जे अहाँके जेना डायबिटीज भऽ गेल, थायराइड भऽ गेल, मृगौला सम्बन्धी भऽ गेल, मुटु सम्बन्धी जे दीर्घकालीन पेशेंट सब छथि, बिरामी सब छथि, तऽ हुनका सबके एकटा नियमित रूपमे किछु जाँच सब जे छै से करऽ पड़ै छै। तहिना नमूना देव केंद्र में नहीं पहुँचाबऽ वाला के घर में जाकर समेत सेवा प्रदान करैत आबि रहल झा बतौलनि अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 2,48,811 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 35,86,622 पहुंचल अछि। संक्रमित में से 11,62,370 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सबसँ बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में सोमदिन धरि 68,609 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 11,89,024 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी इटली में 28,884 गोटे के जान गेल अछि। इटली में 2,10,717 गोटे संक्रमित रहल अछि। तहिना स्पेन में 25,264 गोटे के मृत्यु भेल अछि। फ्रांस में 24,895, बेलायत में 28,446, बेल्जियम में 7,924 आ ईरान में 6,227 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,633 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतकक संख्या 1,395 पहुंचल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेरसँ। सिरहा के मिर्चिया में राहत वितरण के क्रम में हवाई फायर आ अश्रु गैस प्रहार, किछु स्थानीय आ प्रहरी घायल। जनकपुर धाम में पिछला समय लॉकडाउन उल्लंघन बढ़ लागल, सामाजिक दूरी समेत कायम नहीं भेल। लॉकडाउनक मोडालिटी पर कोविड-19 उच्च स्तरीय समन्वय समिति में परामर्श, आवक लॉकडाउन के विषय में मंगल दिन निर्णय लेल जाए। अपहरण प्रकरण में सांसद यादव के निवेदन वकील कार्यालय में दर्ता, आरोपित सांसद आ पूर्व महानिरीक्षक से मानव अधिकार आयोग में निवेदन। आ कोरोना वायरस से लड़ 3 अरब 42 करोड़ रुपया खर्च करने संघीय सरकार से जानकारी, कोरोना कोष में 2 अरब 20 करोड़ जमा। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।